हम अहाँक स्वागत एक बेर आओर कऽ रहल छी। हमरा लोकनि आजुक दिन अध्याय 22मक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। एहिठाम पवित्र पोथीके ओहि बातक विषयमे बतायल गेल छैक जतऽ एहि बातक ऊपर विशेष रूपे ध्यान देबल गेल अछि कि याचकीय पवित्रता कोना कऽ आ कोन तरहे याचक लोक अपना जिनगीमे बना कऽ राखि सकैत छथि। एहि बातक ऊपर हमरा लोकनि आर आगाँ अध्ययन कऽ रहल छी। 21म अध्यायमे सेहो हमरा लोकनि यही विषय वस्तुक ऊपर अध्ययन कयने छलहुँ हेँ। तहन मण्डलीके प्रार्थना आ तकर कोन तरह अगुवाई कयल जाय जाहिसँ याचकीय जिनगी हुनका सभक ऊपर प्रकट होइन कि हमर याचक बड्ड नमूनाक छथि, अर्थात जे केओ हमरा अगुवाई दऽ रहल छथि ओ बड्ड नीक लोक छथि। एहि बातक एहिठाम प्रकटीकरण होयबाक चाही। तहन आउ याजकीय जिनगीक पवित्रताक विषयमे आजुक दिन हमरा लोकनि दूटा मुख्य बिन्दुक ऊपर विचार करब। ओ थिक याजकीय जीवनक पवित्रताक मूल्यांकन, बीमार रहित दैहिक दोखक रहित रहबाक इच्छा, तहन लोकक द्वारा आनल गेल भेंटक पूर्ण ब्यौरा आर पवित्र काजमे तकर करल गेल चर्चाक विषय। तहन हमरा लोकनि दोसर बातक ऊपरसँ चर्चाक आरम्भ कऽ रहल छी अध्ययन। एहिठाम बतायल गेल छै कि जे केओ पवित्र घरमे अर्थात कलीसियामे जे किछु लोक आनैत छथि तकर पूर्ण ब्यौरा याचकके देबाक चाही, जाहिसँ जे केओ प्रभुक लेल दैत छथि हुनका दैमे हुनक उत्साह आर बढ़ैक, जाहिसँ आओर खूब उत्साहित भऽ कऽ प्रभुक लेल दैक। हमर भाय बहिन, बहुत बेर याचक लोक एहि तरहक काज करैत छथि कि जे केओ किछु हुनका जिनगीमे आनि कऽ दैत छथिन, अर्थात कलीसियामे आनि कऽ दैत छथिन, ओहि बातक ब्यौरा याचक अपन कलीसियाक लोकके नहि दै छथिन। तैँ ओ सब एहि बातक लेल चिन्तित भऽ कऽ देनाइ बन्द कऽ दै छथिन। ई बात नीक नहि अछि, मुदा याजकीय एहिठाम जे बातक हमरा लोकनि देख रहल छी पवित्रता यहू बातक ऊपर निर्भर करैत अछि। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, हारून आर हुनक पूत सभक बाजियौक, इस्राएलीक पवित्र कयल गेल वस्तुमे सँ जिनका ओ हमरा हेतु पवित्र करैत छथि अलग रहैक आर हमर पवित्र नामक अपवित्र नहि करिक, हम प्रभु थिकहुँ। एहिठाम बेर बेर प्रभु एहि बातक दोहरा रहल छथिन कि हम अहाँक प्रभु छी, तहन हमर नामक अहाँ अपवित्र नहि करू। अर्थात याचकके एहि बातक विषयमे बेर बेर चेतावनी देवल जा रहल अछि प्रभुक दिससँ कि अहाँ एहन कोनो काज नहि करब जाहिसँ प्रभुक पवित्रता अहाँक जिनगीमे प्रकट नहि होइक। अर्थात ईश्वरीय प्रगटीकरणक इच्छा इएह थिक कि याजकीय सुन्दरता, याजकीय पवित्रता, याजकीय रंजकता सब मनुख जाति पर प्रकट हुएक, विशेष रूपे हुनका ऊपर जे केओ हुनका संगे जुड़ल छथि। एहिठाम एकटा बात बड नीक अछि, अर्थात जे किछु परमेश्वरक सेवकाईक लेल अहाँक भेटल अछि तकर पूर्ण ब्यौरा याचकक काज अछि कि अपन लोकक बताबैक कि अहाँ सब प्रभुक सेवकाईक लेल जे किछु देने छलहुँ हँ तकर ब्यौरा यैह थिक। एहिसँ याजकीय विनम्रता सेहो प्रकट होइत अछि। तकरा बादमे एहिसँ परमेश्वरक पवित्रता याजकीय जिनगीमे सेहो प्रगटीकरण होइत अछि। हमर भाय बहिन, एहि बातक हमरा लोकनि एहि द्वारा सीख रहल छी कि कहियो कहियो एहि तरहक घटनाक्रम हमरा सभक कलीसियामे होइत अछि। लोक सब एहि बातक लेल याचकके अपन अगुआके दोख लगाबैत छथि कि देखियौ हम एतेक देलियनि मुदा तकर हिसाब की अछि तऽ हमरा लग नहि भेटल। मुदा तैँ देखियौ प्रभु परमेश्वर हजारों बरख पहिनहिए एहि बातक इंतजाम कऽ देने छथिन। तहन शुद्धताक दशामे जँ अहाँ नहि रहैत छी तऽ सेहो बात अहाँक लेल नीक नहि अछि। हुनकासँ कहियौन, हम अहाँक पीढ़ी दर पीढ़ी, हम अहाँक समस्त वंशमे सँ जे केओ अपन अशुद्धताक दशामे ओहि पवित्र कयल गेल वस्तुक लग आबैक, जिनका इस्राएली प्रभुक लेल पवित्र करैत छथि, ओ प्राणी हमरा सन्मुख नष्ट कयल जेताह। हम प्रभु थिकहुँ। यहो बातक एहि अध्यायमे कमसँ कम 25 बेर बतायल गेल छै कि हम अहाँक प्रभु थिकहुँ हँ। एहिठाम एहि पदमे प्रभु बताबैत छथि कि जे केओ मनुख जातिके एहि परिदशामे छथि, अर्थात मनुख जातिके अवस्थाके बुझैत छथि, हुनका पिता परमेश्वर एहिठाम प्रगटीकरण कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, अहाँ जतऽ छी ओते रहू, ई नहि कि एम्हर ओम्हर जाकऽ अपन पवित्रताके नष्ट कऽ दी। हमर भाय बहिन, अपन पवित्रताके नष्ट करनाइ नीक बात नहि अछि। विशेष रूपे याचकक लेल ई बात बड्ड जरूरी अछि कि अहाँक जे कलिसिया थिक तकरामे जँ केओ अपवित्र काज करैत छथि तऽ हुनका अहाँ रोकियौक आ परमेश्वरक वचनसँ हुनका अहाँ मजबूत कऽ दियौक, जाहिसँ ओ कोनो तरहक अपवित्र काज नहि करताह। तकरा बाद प्रभुक मधुर वाणी थिक, जकरासँ ओ कठोर भाषामे अहाँ अपन अभिव्यक्तिके नहि व्यक्त करियौक। जँ अहाँ अपन अभिव्यक्तिके कठोर भाषामे बता रहल छी तऽ ई बात नीक नहि अछि, किएक तऽ अभिव्यक्तिक जे महान साधन थिक ओ थिक भाषा। मानि लियौ अहाँक अभिव्यक्ति कठोर अछि, अहाँ एहि बातसँ निश्चिन्त रहू कि अहाँक अभिव्यक्तिक साधन जे भाषा प्रभु अहाँके देने छथि, जे वाणी प्रभु अहाँक लग प्रदान कयने छथि, तकरा अहाँ खूब मधुरतासँ अपन लोकक लेल प्रकट करियौक। देखियौ, यहूसँ याचकीय पवित्रता झलकैत अछि। हारूनक वंशमे सँ केओ किएक नहि हुएक, जे कोढ़ी हुएक वा हुनका प्रमेह हुएन, ओ मनुख जाबे धरि शुद्ध नहि भऽ जाइक ताबे धरि पवित्र कयल गेल कोनो वस्तुके नहि छुएक आ नहि खाइक, जे लोथक कारणे अशुद्ध भेल होइक। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छै। कहियो कहियो याचक सब कोनो एना कहियो छोट छोट कारणे अशुद्ध भऽ कऽ जिनगी बिताबैत छथिन। एहिठाम दैहिक शुद्धताक विषयमे कथा अछि, शारीरिक शुद्धताक विषयमे कथा भऽ रहल अछि। अर्थात अपन दैहिक शुद्धताक दिस सेहो अहाँ ध्यान राखू, किएक तऽ अहाँ याचक छी। लोक अहाँक ऊपर विश्वास करैत छथि, तहन अपन लोकक विश्वासक अहाँ नहि तोड़ियौक। जे पशु स्वाभाविक मौत सँ मुअल होइक वा जंगली पशु द्वारा चिरल फाड़ल गेल रहैक, तकरा भक्षण के ओ स्वयं के अशुद्ध नहि करैक, किएक तऽ हम प्रभु थिकहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर खाय पिए के विषय में बताबैत छथि कि कोन वस्तुके अहाँ कोना कऽ खायब जाहिसँ अहाँ पवित्र रहब आ शुद्ध रहब, आ कोन वस्तुके अहाँ नहि खायब जाहिसँ अहाँ पवित्र नहि रहब। तेँ याचक लोक हमरा सौंपल वस्तुक रक्षा करब, एना नहि हुएक जे ओ हुनका अपवित्र कऽ कऽ पापक भार उठाबैक, और एहि कारणे जँ मरि जाइक तऽ हम हुनका पवित्र करऽवला प्रभु थिकहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर कहने छथिन कि जे काज याचकके सौंपल गेल छनि ताहि काजक ताहि वस्तुके ओ सुरक्षित राखैक, ओहि काजक खूब नीकसँ करैक, जाहिसँ ओ कोनो कारणे अपवित्र नहि ठहरैक। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा लोकनि एहि तरहक पाप गलतीसँ करैत रहैत छी। तैँ प्रभु परमेश्वर अहाँ सबके एहि सबटा बातक विषयमे बता रहल छथि कि एना नहि हुए कि प्रभु अहाँसँ नाराज भऽ जाय, तहन अहाँ तकलीफमे पड़ि जायब। याचक अपन हर परिस्थितिमे आर समस्त प्रभागमे पवित्र रहबाके भागी ठहरिक। मान लियौ जँ याचक पवित्र जिंदगी नहि बिताबैत छथि, जँ हुनक जिंदगी पवित्र नहि छनि, तऽ कोना कऽ अपन लोकके बाजि सकैत छथि कि अहाँ पवित्र जिंदगी बिताउ? ओ नहि बाजि सकैत छथिन। एहि बातक उदाहरण हमरा लोकनि बहुत ठाम देख सकैत छी। एकटा गामक कथा कहैत छी। एकटा नेन्हा आबि कऽ कहलखिन कि यौ, हम खूब चीनी खाइ छी, कोना कऽ हम छोड़ि दी, ई आदत ठीक नहि अछि। तहन ओ जे बाबा छलाह वृद्ध मनुख, ओ कहलनि कि यौ, हम की कहब, 8 दिनक बाद आउ तहन हम अहाँके बतायब। तहन ओ मनुख, ओ नेन्हा आबि कऽ ओहि बूढ़ वृद्ध मनुखसँ 8 दिनक बाद भेंट करलखिन। तऽ ओ कहलनि कि हँ यौ, एतेक नेन्हा, छोट नेन्हाके एतेक चीनी नहि खेबाक चाही, एहिसँ घाव घास होइत अछि। तऽ हुनकर माय पुछलनि कि यौ, ई बातक अहाँ ओहि दिन बाजि सकैत छलहुँ? ओ कहलनि कि कोना कऽ हम बाजि दैतियै, किएक तऽ हम खुदे ओहि कालमे खूब चीनी खाइत रहौँ। हमर भाय बहिन, एहि खिस्साके अहूँ पढ़ने होइब, सुनने होइब, मुदा देखियौ कतेक पवित्रताक बात एहिमे लुकायल अछि। ओ कहलनि कि जे काज हम स्वयं कऽ रहल छी, एहि काजक विषयमे हम कोना कहब कि अहाँ नहि करू? जँ अहाँ हम कहबो करब अहाँके तऽ ई बातक अहाँ नहि मानब। लैव व्यवस्थाक पोथी तकर 22 अध्याय के 10 पदमे एहि तरह बतायल गेल छै। पराया कुलक जन कोनो पवित्र वस्तुक नहि खा सकैत अछि, किएक तऽ नहि तऽ ओ याचकक मेहमान हुएक बा मजदूर एक बादो कोनो तरहक पवित्र वस्तुके नहि खेताह। एहि बातक अहाँ 10 पदमे देख रहल छी। अर्थात याचकके मिलापवाला तम्बूके गंभीरताके और पवित्रताके बरकरार रखबाक रहनि। तहन अहाँ सब एहि बातक बुझि सकलहुँ हेँ कि जे मनुखक पूत प्रभुक मात्र आराधना कऽ सकैत रहथि, तहन एहिसँ बढ़ि कऽ पिता परमेश्वर हुनका अपन सेवकाईके लेल इस्तेमाल करबाक लेल चुनलखिन। देखियौ कतेक महान आदर मनुख जातिके प्रभु परमेश्वर प्रदान करैत छथि। जँ याचकक बेटी कोनो पराया कुलक कोनो पुरुषसँ विवाह कऽ लेक तऽ ओ भेंट कयल गेल कोनो पवित्र वस्तुके नहि खायक। एहिठाम देखियौ कतेक गंभीर बातक बतायल गेल छैक। अर्थात जे प्रभुक सेवक छथि हुनक ई काज छनि कि प्रार्थना कऽ कऽ अपन बेटाके अपन बेटीके सेहो पवित्र जिंदगी बितेबाके ज्ञान देथिन, किएक तऽ हुनक बेटा आ बेटी सेहो दोसराके लेल एकटा नमूनाके कारण बनैक। मानि लियौ कि जँ याचकक बेटी बा हुनक बेटा कोनो तरहक अधर्मक काज करैत छथि, ई कलीसियाके लेल बड खराब बात भऽ जायत। ई एकटा नमूनाक बात नहि भेल। एहि बातक सेहो प्रभु परमेश्वर एहिठाम बता रहल छथिन। जँ याचकक बेटी विधवा भऽ कऽ त्यागल गेली हुएक तऽ हुनका धियापुता नहि हुएन और ओ अपन नेन्हाक रीतिसँ पिताक बाड़ीमे रहैत अछि तऽ ओ अपन पिताक भोगमे सँ नहि खायक, मुदा पराया कुलक कोनो मनुख ओहिमे सँ नहि खा सकैत अछि। अर्थात जहन ओहि बेटीक विवाह दोसर कुलमे भऽ गेलनि तहन ओ पिताक कुलक नहि अछि, तेँ ओहि बातक नहि कऽ सकैत अछि। एहि तरहक मनाही, एहि तरहक विधान ओहि कालमे बनायल गेल छलैक। अर्थात मूसाक माध्यमसँ प्रभु परमेश्वर एहि सबटा बातक बता देलखिन, जाहिसँ मनुख जाति एकटा व्यवस्थित जिंदगी बिताबे। ई सब वचन याजकीय परिवारक लेल अछि आर दोसर कोनो बातक लेल नहि अछि। जे केओ हुनक परिवारमे जन्म नेने छथि, ई बात मात्र याचकक परिवारक लेल अछि। याचकक बेटी बा हुनक बेटा खूब पवित्र जिंदगी बिताबे जेना याचक बिताबैत छथि। एहि बातक शिक्षा बड जरूरी अछि। मानि लियौ कि जँ अहाँ एहि तरहक बात अपना धियापुताक लेल नहि कऽ रहल छी तऽ अहाँ एकटा नीक परमेश्वरक दास नहि कहा सकलहुँ हँ, किएक तऽ कतहु ने कतहु अहाँसँ गलती भेल अछि। तहन एहि तरह बुझि सकलहुँ हँ कि कुशल आ व्यवस्थित पारिवारिक जिंदगी सेहो बितेबाक काज याचकक छनि। एहिसँ उनक पवित्रता अर्थात याचकक पवित्रता दोसर लोकक ऊपर प्रकट हेतीक। एहि बातक प्रभु परमेश्वर बता रहल छथिन। आ जँ कोनो मनुख पवित्र वस्तुमे सँ किछु भूलसँ खा लेक तऽ ओहि वस्तुके 5 भागक बढ़ा कऽ याचकके भर देक। ई इसराइलीके पवित्र कयल गेल वस्तुके जिनका ओ प्रभुके लेल चढ़ौने छथि। एहि बातक अहाँ 16 पदमे पढ़ि सकलहुँ। ओ हुनका अपन पवित्र वस्तुमे सँ खिला कऽ अपराधक दोख नहि उठाबेक, हम हुनका पवित्र करऽवला प्रभु थिकहुँ हेँ। एहिठाम फेर परमेश्वर कहैत छथि कि हम हुनका पवित्र करऽवला प्रभु थिकहुँ। हमर भाइ बहिन, परमेश्वर जे छथि से हमरा सब गोटेके पवित्र करऽवला परमेश्वर छथि। हमर भाइ बहिन, एहि बातक अहाँ बड नीकसँ बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ हुनक जे आज्ञा छनि, हुनक जे पवित्रता छनि, एहि बातसँ प्रकट होइत अछि कि प्रभु अहाँसँ कतेक नेह राखैत छथि। अर्थात हुनक नेह एहि द्वारा अहाँके ऊपर प्रकट अछि कि अहाँ पवित्र जिंदगी बिताउ। यह शिक्षा ओ इसराइलीके सेहो दै छथिन, किएक तऽ पहिलका पदमे हमरा लोकनि एहि बातक ऊपर विचार करलहुँ हेँ आ दोसर पदमे एहि बातक स्पष्टीकरण देखलहुँ हेँ। जँ कोनो व्यवस्थाक अनदेखी करताह बा जानि बुझि कऽ व्यवस्थाक अनुसरण नहि करताह तऽ हुनका माफ नहि कयल जेतनि। यह बात छल प्रभावकारी व्यवस्थाक अवधारणाक। अर्थात पवित्र स्थानक पवित्रताक रक्षा करनाइ याचकक काज अछि, किएक तऽ एहि दुआरे प्रभु परमेश्वर हुनक नियुक्ति कयने छथि। मानि लियौ कोनो याचक जँ अपन कलीसियाके शुद्धताके पवित्रताके बरकरार राखयमे असफल भऽ रहल छथि तऽ एकर मतलब इएह भेलैक कि प्रभु परमेश्वर हुनकासँ जे काज हुनका देने छथिन से ओ नीकसँ वा सच्चाइसँ नहि कऽ रहल छथि। मुदा जँ सच्चाइके हटा दी तऽ एतना जरूर हमरा लोकनि बाजि सकै छी कि ओ खूब पवित्रताके साथ नहि कऽ रहल छथि। स्पष्ट जकाँ एहिठाम ई बातक बतायल गेल छैक। मत्तीक रचल सुसमाचार तकर 18 अध्यायक 7 पदमे अहाँ जँ देख सकलहुँ हेँ तऽ एहि बातक अहाँ ओतौ देख सकैत छी। एहि बातक झलक ओहि पदमे बतायल गेल छैक। ओतौ पवित्रताक आधार सेहो देने छथि, अर्थात प्रभु मूसासँ कहलनि, हारून और हुनक पूत सभसँ और इस्राएली सभक समझा कऽ कहियौन जे इस्राएलीक घराना वा इस्राएलीमे रहऽवला परदेशीमे सँ केओ किएक नहि हुएक, मन्नत वा स्वेच्छा बलि करबाक हेतु प्रभुक कोनो एहन बलि नहि चढ़ाबैक। तऽ अपन निमित्त ग्रहण योग्य ठहरऽवला हेतु पशुमे सँ निर्दोख नर वा मादाके चढ़ाबैक, जकरामे कोनो तरहक दोख नहि होइक। चढ़ाबयवला किएक तऽ ओ अहाँक निमित्त ग्रहण योग्य नहि ठहरताह। मानि लियौ जँ कोनो पशुके बलि अहाँ प्रभुके दऽ रहल छी, ओहि कालमे ई विधान रहैक, आ जँ एहि पशुमे कोनो तरहक दोख अछि तऽ ओ ग्रहण प्रभु नहि करताह। एहि बातक स्पष्टीकरण एहिठाम देवल गेल अछि। 22 अध्यायके 17 पदसँ लऽ कऽ 20 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि हमर भाय बहिन, तऽ एहि बातक अहाँ आओर विशेष रूप अध्ययन कऽ कऽ आर सीख सकलहुँ हेँ। मुदा जतेक ज्ञानक भण्डार प्रभु हमरा लग प्रदान कयने छथि ओहिमे सँ हम अहाँके दऽ रहल छी। अर्थात बलि चढ़ेबाक हेतु निर्दोष पशु रहबाक चाही। एहिठाम फेर पशु पवित्रता कथा छथि कि पशु सेहो पवित्र रहैक, अर्थात प्रभु पवित्र पवित्र छथि, तें ओ चाहैत छथिन कि सब ठाम पवित्रता कथा हुएक। महिमाक निमित्त एहि कथाके अहाँके बता रहल छथि जे अहाँ किएक नहि प्रभुमे शुद्ध आ पवित्र बनल रहू। आ जँ अहाँ शुद्ध आओर पवित्र बनल रहब तऽ ई कहियो अहाँक जिंदगीमे नहि भऽ सकैछ आ नहि एहिमे अहाँ अपन आपके प्रभुके सन्मुखमे आनि कऽ राखि सकलहुँ हेँ। एहिठाम चढ़ावाके प्रभु यीशु मसीहक बलिदानक दिस सेहो इशारा करैत अछि। एहिठाम जे चढ़ावाक बात अछि ओ प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ रहल अछि कि परमेश्वरक पवित्र मेमना जे समस्त मनुख जातिक लेल स्वयंके चढ़ाबैवला छथि अबैया छथि। ओतऽ ई पद इशारा सेहो करैत अछि। अर्थात हमर भाय बहिन, देखियौ प्रभु यीशु मसीहक आगमनके ताहियो कालमे चर्चा स्वर्गमे होइत रहैक आर परमेश्वरक पवित्र मांगक सेहो बता रहल अछि। तकरा बाद 21 पदसँ लऽ कऽ 28 पद धरि प्रभु अपन वचनक अध्ययनसँ सब तरहसँ निर्दोष बलि चढ़ेबाक आज्ञा दऽ रहल छथि। सब तरहसँ निर्दोष होयबाक मतलब इएह भेल कि हुनकामे कोनो तरहक दोष नहि हुएक, जाहि दोषक प्रभु इंगित कयने छथिन। मानि लियौ कोनो मनुख बड पढ़ल लिखल नहि छथि, मुदा ओ प्रभुसँ खूब प्रेम राखैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि मनुख दोखी छथि। हमर कहक अर्थ ई नहि भेल, कहियो अहाँ एहि बातक एना गलत रूपे नहि लेब, किएक तऽ कहियो कहियो हमरा लोकनि वचनक अध्ययनक गलत रूपे लऽ लैत छी। ई नीक नहि होइत। एहिठाम शैतान आबि कऽ हमरा दुनूके मध्यमे काज करताह आ एहि तरह हमरा दुनूके अलग अलग कऽ देथिन, सेहो काज शैतान करैत छथि। हमर भाय बहिन, शैतान के छथि हुनका विषयमे तऽ हम अहाँके बता चुकल छी, जे परमेश्वरक विरुद्धमे आ मनुखक विरुद्धमे सदिखन काज करैत रहैत छथि। अर्थात शैतानक काज अछि कि जे मनुख ईश्वरीय दृष्टिकोणसँ नीक छथि हुनका ओ बहकाबै छथिन, एम्हर ओम्हर लऽ जाइ छथिन आ परमेश्वरके बताबैत छथिन कि देखियौ हम अहाँके मनुखके, हम अहाँके भक्तके एम्हर ओम्हर कऽ देलहुँ हेँ। इएह छथि शैतान आ हुनक शक्ति बड्ड छनि। मान लियौ जँ अहाँ सावधान नहि रहब तऽ निश्चित रूपेण अहाँ शैतानक चंगुलमे आबि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीहक बलिदानक विषयमे एहिठाम सेहो बतायल गेल छैक, किएक तऽ शैतान मनुख जातिके एहि बातक ज्ञान देबाक इच्छा नहि राखैत छथिन, तैँ ओ शैतानक इस्तेमाल एहिठाम भऽ रहल अछि जे इसराइली लोकक ओ एहि बातसँ वञ्चित राखैक। तहन हमर भाइ बहिन, कोनो तरहक पशुक बलिक बात किएक नहि हुएक, अहाँ तकरा सभक एक्कहि दिनमे बलिदान नहि करब, सेहो एहि बातक 28 पदमे बतायल गेल छैक। एहिठाम इसराइली सबके सफल भऽ कऽ जेताह निर्दोष पशुके कतहुसँ आनि कऽ बलि करब, मुदा ओ सब प्रभु यीशुके बलिदानक नहि बुझि सकलाह, कारणे ओहि दिस हुनका सभक तुरन्त ध्यान नहि गेलनि जे परमेश्वरक निर्दोष मेमना एहि संसारमे आबि कऽ हमरा सभक लेल अपन बलि चढ़ाबैवला छथि। किएक तऽ ओहि कालमे एहि तरहक ज्ञान इजरायली सभक नहि रहनि। मुदा इसराइलीके किछु जे धर्मवृद्ध वा गुणी आदमी छलाह हुनका एहि बातक ज्ञान रहनि, मुदा जे आम लोक छलाह हुनका एहि बातक ज्ञान नहि रहनि, अर्थात सर्वसाधारणके एहि बातक ज्ञान नहि भेल रहनि। मुदा प्रभु परमेश्वर मूसाक तरफसँ जे व्यवस्था दऽ रहल छथि, एहि व्यवस्थामे प्रभु परमेश्वर एहि बातके प्रगटीकरण कऽ रहल छथिन, जाहिसँ इसराइलीके धर्मवृद्ध आ नीक लोग आ गुणी लोग एहि बातक बुझैक कि परमेश्वरक पवित्र मेमना प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छथि, जे सम्पूर्ण मनुख जातिक लेल अपन प्राण दऽ देथिन, अपन बलि चढ़ा देथिन। हमर भाइ बहिन, आब तऽ अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि बलिक महत्व कतेक अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक शोणितक कारणे हमरा सब छोड़ाओल गेल छी, अहूँ छोड़ाओल गेल छी। जँ प्रभु यीशु मसीहक शोणित खूब नीक नहि रहतियैक, खूब पवित्र नहि रहतियैक, तऽ हमरा सब कहियो छोड़ाओल नहि जैतहुँ हेँ। मलाकीक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 6 पदसँ लऽ कऽ 14 पदमे एहि बातक पवित्रताक ऊपर बतायल गेल छैक। अतः ओतो एहि बातक दिस इशारा कयल गेल छै कि प्रभु यीशु मसीह संसारमे अबैया छथि, जे हमरा सभक लेल प्राण दऽ कऽ मनुख जातिके छोड़ा लेथिन। तकरा बाद ओहि दिनमे एहि सभटा बातक मनाही कयल गेलनि, किएक तऽ शोणितक भक्षण, जेना हम पछिलो अध्यायमे कहने छलहुँ हेँ, मनुख जातिक लेल सख्त मनाहीक वस्तु थिक, किएक तऽ एहिठाम जे शोणित अछि प्रभु यीशु मसीहक शोणितक दिस इशारा कऽ रहल अछि। एहि बातक ओहिठाम इसराइली वृद्ध जे धर्मवृद्ध सब छलाह आ जे इसराइलीमे जे केओ गुणी छलाह एहि बातक बुझैत रहथि, मुदा जे जनसाधारण इसराइली सब छलाह एहि बातक ओतेक नीक जकाँ नहि बुझैत रहथिन। बा परमेश्वरक पोथीक जानकार लोक सब कहैत छथि कि ओहि कालमे जे जनसाधारण इसराइली सब छलाह हुनका एहि बातक ज्ञान नहि रहनि। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा अहाँ पाती लिखनाइ नहि बिसरायब। हम अहाँके लेल निरन्तर लगातार प्रार्थना करैत रहब। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।